हमर पप्पा जे लड़का देखऽ जाथिन ने तऽ कोनो लड़काके कहथिन कि जमीन नहि छै, लड़का एतेक भए छै, मतलब कोनो ने कोनो हमर पप्पाके दिक्कत होइ छलनि, कियाकि हम जेठ बेटी छलियै हन। तऽ पप्पाके ई होइ छलनि कि एकरा नीकसँ भऽ जायत ने। आओर ई हर माँ बापके होइ छै कि एगो बेटी पैघ अइ, एगो छोट अइ, तऽ एगोके बढ़िआँ भऽ जायत ने तऽ दोसरके नीक भइए जायत। तऽ हमर पप्पाके जे भी केओ देखाबथिन ने रिश्तेदार सब, जे ई लड़का छै, ई लड़का छै, अगुआ सब, तऽ हमर पप्पाके पसन्द नहि आबनि जल्दी, तऽ ओ मना कऽ देथिन। तऽ हमर जे एगो दूगो खास रिश्तेदार छलखिन यऽ, तऽ ओ कहै छलखिन यऽ, सबके ई जाकऽ मने कऽ दै छै, पता नहि केहन लड़का चाहै छै, अगर बेटीके लेल ई केहन लड़का चाहै छै, हमसब नहि पढ़बै, आब अपने करतै। तऽ हमर पप्पा जे छै ने हिनका तकलखिन आओर हिनका पप्पा हमर कहलखिन बहुत नीक छै, जेहने चाहै छलहुँ तेहने भेटल। आब वएह रिश्तेदार सब जे छै ने से हमर पप्पाके फोन कऽ कऽ कहै छथिन, यौ जेहने पूजाके लड़का देखलियै ने, हमरा ठोकल ओहने लड़का ताकि कऽ दिअ, किछु हमरा नहि चाही। ई छै दुनियाके सत्य।